कतौ जाब आबे के मन करे। हगना। हगना हगना, पागल, दिमाग खराब। सार फेटबे ना तऽ काट के फेंक देबो हम। हगना तोर बाव हो। सबके हम मजाक बुझाइत रही, जे देखलक से कुछो कहि देलक। हगना, हगना। हमरा देखी तऽ सम्हार लू। ए सार, जीव काट लेबो, जीव काट लेबो। हगना कर। हे हे, बजर खसुआ ने तन टाटी वाला गोर में हवा धो ले। ऐ जोकरिया में छी, कथी कहली ओकरा से मारलक का? कहाँ कुछो कहले, खाली हगना कहले तै लगी। ओकर नाम तऽ आठी है ना। हे भगवान, तैला मारलक या? हाँ। चलू त कलकतिया चलू। ये दोस्त, हम तऽ पी एगो वीडियो के जे काटि कऽ बना दितियै तऽ बात कर। अच्छा ठीक है, बना दे बाद में, अभी जाइ छी। बैठू ने, कते काल भेबे केलै। एनो है कनी देर में। देखू दोस्त, अहाँ एक तऽ अबै नहि छी आ अबै छी तऽ भागम भाग कैला, हमरा से लाज लगैया। लाज कथी के लगतै? कनि कनि वीडियो कनिटा ठीक कऽ दियौ ने। आबै छी, बस कनिका देर में बेची ले आ, चिंता नहीं करू। हे, टाइम नहि लगाय। होते नहीं लगाई। हाँ। कत गेलै या? कथी? यै, अहाँ बेटा के ओते हिम्मत देखियो तऽ हमरा देवर के यहाँ के बेटा हगा हगा धरल के मारे मारलक या रोड पर। हाँ रा, कैला मारल कौ? हगना कहै छलै तै लागी। ककरा कहै छलियै हगना? कहाँ केकरो कहले, अपना मन से बैसते जाइ छलै, तै लागी मारऽ लगलू हो। हाँ। कथी हगना अहाँ के साई हवा सोना मारे है? हे, ओहन बात रे बात, की जीव भतार पकड़ हवा? के खींच लेब से कहि दै छी। तब केना मारल? आँय, हमर बेटा के नाम है अठी बा, ओकरा हगना कहै तऽ कैला मारल के ओते बुझबै कि साई ई अहाँ के साई है। हे, मोहन बातो नहीं बात। ओहन ओहन बात। ई तऽ हगना कहि देलकै या तऽ हम कहलियै ओकरा सुनक मत्ती चढ़ि गेल गा। हाँ तऽ भऽ सकै दोसरी काली कोनो गरियै ने हो। ए, पागल छी हम से गरियाबै? तऽ पागल छै जे ओकर रास्ता पे हगना कहै छी, ओहि के हगने रहै। ओकरा बाप के नाम थोड़ी हगना है। तऽ नहि है तऽ तू कहली कैला? तऽ हम अपना मन से बाची ना। अच्छा ठीक है, मरल को हम ओकरा से फेर छाप। मरल कुओ के समझा लिया बेटा के, पहले कह दै छियौ। मतार के साई सभी तकर नाम कैला लो ले? नहीं नहीं, भौजाइये के भतार हो हगना। हे, हम कहि दै छी। हे, तोरो हम कह दै छी। मोर अब पता ज्ञान सुतिया लकवा वाली कोही। छोड़ू ओकरा, चलू। वाली बेट खाऊ के बी। चलू ने भाई, मोरी के बेटी भैया, कोटी के बेटी भैया, उसनी के बेटी, हमरा बेटा के देख के जरैया। कहतैया भाई, मरखी वाला के हगना कोही तऽ कैला लोग ई कहीं हमरा फसाइत तऽ नहि। एकरा बुझल है जे दोसबाव के नाम हगना है, तऽ चुप रह चाही ने। ए रौ रौ रौ, यानी सुन। बोल। कैला मारा लिया ओकरा? केकरा? फटलावा बेटा के। हटला बेटा के? हाँ। मारबे ने सर, काट के फेंक देबै। कैला, कथी केलकौ ओ? सर, हमरा जिसका भी हवा। कथी कहैया? हमरा देखते मातर कहलक हगना हगना। अरे तऽ हगना से तो जिसकै छी कहिया, तो तऽ तमसाइ छै कहिया। अरे हगना के है? दोसर गोटा है, दोसबाव लगतौ आ तब तोरा हगना कहै तो लागि जा। हमहूँ कहबो हगना तऽ हमरा पिटबे। पता नहीं मैं, हमरा क्यों जे हगना कही ना तऽ अचानक पित्त लहर जाई। अपने आप के कतबो कंट्रोल कर छे, कंट्रोले नहीं होय। अच्छा ठीक है, आब सबके सिखा देबै जे दोसबाव के नाम कहतै कथी, श्री श्री 108 श्री हगम देव स्वामी भेलै। ए। वाह, निर्लज्जा कह तो लोग के मारने फिरे छी, लोग शंका करतो एकरा कैला लोग ई, कैला लोग ई। हमरा जिस कथी कैला? तू जिस कहबे कैला? हगना के जनमल छै जे तोरा लागि गेल। हम कुछो नहीं जानै छी, जे कोई हमरा हमरा हगना कह के जिस कहतै ओकरा साथ कटबै हम, छटबै सोझे। पदना कहीं के ई श्रद्धुआ अपने से अपने मतारी के बदनाम करती। हमरा तऽ खून गरम हवा कैला गई माय गई। ये की कहू, हमरा देउर के कलकतिया वाली के बेटा मारे मारलक या कैला। आ ये हगना कहि देलकै तैला मारलक। ओकर बाप है? हां, नहीं, ओकर मताई तऽ प्रेमिया धैन है आ झूठो के बालू दोष हवा, दोष हवा, दोष बाव अपन बाप है, ओकरे जनमल है उ अठी बा। कही तब न लगी है। हाँ, आब जो हमरा से लड़ते ने तो घिना दे, पूरा टोला के लोग सब जाने के चाही से हगना ओकर प्रेमिया है। ये एगो बात पता है? कथी? अठीबा के बाव कहिया कत बोर गेली आय, आ बोरला के बाद अठीबा जलम ले तो होती हगने के। हौ बा हो, आब बुझ गेलियै। तब ओकरा हगन के बेटा कहि दै है त दिक लागि जाइ। दिमाग त हेबे करे, जड़ पकड़ू ना। ये कथी कहू दोस, ये हमर बेटा तऽ लहायब करतै। कथी भेलै? कथी कहू टोला में जाइ है कोई गोरा ओ हमरा बेटा के हगना कहि दै है हाँ। ओकरा वो धवा धक पीट लगे है वो हगना नाम से किचकिचाई उ तऽ सार पागल है ओना जे करते तब बदलू के जल्दी लोग सब फंसा देतै एहे एहे बात हम समझाबै छी रे बेटा रे हगना दोस बाबू के नाम हो ओकरा कहतै तऽ ओ तमसतै तू कैला तमसै छै ओकरा समझऽ के चाही ने नहि बुझे दोस हाँ अहीं बुते हैत कनिका मर्दे मानुख बनि कऽ ओकरा समझेबै बौआ रौ तू जे हमरा नामसँ चिड़ैबे झम खौंझेबे तऽ लोक तोरा मारि दऽ हमरा शंका करतौ उहे तऽ कहती आदमियों सब कहते कि एकरा दुनू के चक्कर चले है कोनो रिलेशन में रहे है कि इहे केना बात। एकरा भन्ने कह देली कि हमरा समझाबऽ पड़तौ दोस अपना नजरसँ समझा नहि तऽ ई अपना दुनूके बात पूरे दुनियामे फैल जेतै देखै छी आइ काल्हि लोक ककरो पर विश्वास नहि ठीक करी है हमरा फेर दम कहि देबे आ नीमनसँ कहब होते अभी आ जैसे ओकरा शंका नहि रहत होते अभी चलै छी हाँ आ हिया साँझमे फोन कर होते फोन करब हाँ आ हिया सुनू ने कहू ना। भण्टा आइ भेज देब घरे भंटा हाँ। भंटा तो छिते है नहि अहाँके बड़ पसीन है ने ताहि दुआरे कह अच्छा ठीक है भेज देब हाँ जरूरी लागत तऽ कह होते होते राति नहि बिसरब हाँ नहीं बिसरबे करब फोन गई तैया गई छौड़ाके शंकासँ छौड़ाके व्यवहारसँ सब हमरा बदनाम कऽ देत किछु नहि फुराइए हमरा देखै छी परही बा सब खेते में हगि दै है हगना सब कोनो ढंग के नहीं ए ए ए मम्मी मुंह संभाल के बोल नहीं तो गर्दन पकड़ के अड़ देबो हम आ ये अहाँ के कथी कहलियै कथी कहलिए हैं कथी बजलिए बता दैया गई हमरा खेत में अहाँ झरा फिर देने त नहीं कहियै ये हमरा जिसकावे कोशिश नहीं कर नहीं तो हम बिसर जबो कि महिला छे आ ये हगना कहली त अहाँ के लगे है चुप काट देबो हम, काट देबो कथी तो कनिया कौन परही बा सब केना खेत में हगि दै है लखवा मार दे कंट्रोल आठी कंट्रोल कथी करू हम कथी करू भगवान पागल पागल जे देखी नबाबी करिया नबाबी अगना ओ बागाई की बागाई ओ बागाई ओ बाओ ओ बाओ की बागाई की बुझलियै ओए सारो का महिला छल छोड़ देलियै आ तोरो छोड़ देबो छोड़ के सार हगना बाओ बाओ ए बाओ हमरा जिसका भी दोसबा कहता कथी से हमरा देखते मार के हगना हगना सार कह के हगना नाम है हमर कि तोहर नाम से लगे हो देखो नाम तोरे हो लेकिन हमरा जे की कह दे ना तो कंट्रोल हो जा देख बौआ खून गरम भऽ जाए हमरा देख गलत फ्रेमी में जी रहल छ तू हाँ। तार हमरा हगना में हगना कोई देखो तो तोरा ओनाहिते जिसकाबे हो आ वन्ना जे पीते भी त की कहते आदमी सब कि तोरा मतार के हमरा दुनू के हे, चुप। तो उहे तो सोचबे करते आदमी की चक्कर चल है जे कहते आदमी सब कथी पागल छ तू सार तू पागल छ तै दुआरे कह छु ओते नहीं चिड़चिड़ो बुझले कथी कहियो बात तोहर जाइ जे आय क्यों तोहर नाम लगे जिसका भी है हाँ पीत लहर जाए शंका करबे करते पीत के कंट्रोल करऽ पड़तौ हम रे। केना कंट्रोल कर हम तो कंट्रोल नहीं हो जाए देख बुआ तोरा ओना तोरा बुते ओना नहीं होय वाला हो तू मताए लगा के क्रिया खो आ हमरा लगा के क्रिया खो कोई तोरा हगना नाम से जीत के तो चाहे मजाक उड़ा तो तू ओइ के सीरियस नहीं लेबी अच्छा कोई बात नहीं आप कंट्रोल कर ए कथी कंट्रोल कर तोरा पर कौन विश्वास तू फेन उखड़ जेबी तब नहीं, तू कंट्रोल मताए कर। लगा के क्रिया खो क्रिया क्रिया है दस बाबू आप इस नहीं होते बौआ कधा टा के भऽ गेला तो दिमाग नहीं हो आदमी सब बात बुझ न हमरा हे भगवान नहीं पीते है ई सार तऽ बिना काम के हमरा फंसेतै जाने के लिए केहन भऽ गेल देखियो वहाँ बेटा के करनामा गांव में एक एक क के सब लड़का के मारने फिरी हब हे गोर लगै छी अहाँके छड़ा कोई दिना समझेने देखी आइ अते तऽ बढ़िया से समझा दे कथी समझेबै दोसर ये? दिना से नहीं मारतो बौआ रो नहीं कहतो कुछ पूरा देह हाथ बोधाय पड़ देने हो देखते ओंघरा ओंघरा के बच्चा के मारलक या कुछो भऽ जतियै तऽ जिम्मेवारी लेतियै अहाँ देखो गलती भऽ गेलै छड़ा के अबै है समझा देबै आब कोनो नहीं कहब। गलती हाँ नहि उ बच्चा है गलती भऽ जाइ ना यहाँ चुपू नहीं है एकरा बेटा के सब चीज पता है कि एकरा हगना जुड़े चक्कर चले ही से। क्या कहलक, क्या कहलक? यहाँ के बेटा लोल पकड़ के चीर देब, एहन बात नहीं बात। तब यहाँ के बेटा के यहाँ- मारने तऽ से वो छड़ा जानतै ना कहिया। के मांस खैने हवा से सबके रबाय हाँ रबाय तऽ के केना ने कहो दोस बाउ है, दोस बाउ के कोई इज्जत उड़ेतै तऽ नहि कहतै। आय हैं? तऽ ओकरा तऽ नहि कह गेलै से दोसबाव के जनमल छै, से तऽ नहि गेलै कह लागी से मारल। चुपिया चापिया सुनू, भलमनसी काम सब प्रणाम करै छी। गलती भेलै हमरा बेटा बुते, आइ दिन सर नहि मारते मारते तऽ अहूँ सब जीतब तऽ पीट देबै। एहने ने लबड़ी बहुत मारे गलती होई। चलू लबड़ी सब कहाँ के बिना मिल के सात टंगरी हाथ आठ के जे तोड़ि पानि पीने रहे तकरा अहिना बोली पूरा। एकटा तोरे बेटा के एहन दोष बाबू बुढ़िया। हवा कहिया सा हौ बाबू हौ, शंका के भूत तऽ ई मरकी वाला हमर बेटे पूरा गाँव ने फैला देलकै। कतबो चोरा नुका कऽ दुनू गोरा दुनू दोस्ताबा भेटै छलियै, बतियाइ छलियै, आब ओहो भेटनाइ सपना, ओहो भेटनाइ सपना। रे हगना तोरा बड़ पित लहरे हौ ना? हगना कोई कहै हौ तऽ हगना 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 नहीं बाजना। हगना तोरा कते पित लहरे हो, तो हमर बदनामी करे छै। हगना हगना हगना। बाबू गई गई दैया गए रे, कला फाड़ देले रे मरकी वाला। कहै छौ हमरा हगना हगना नहीं कह, हमरा कंट्रोल नहीं होई पीत। कैला तोरा पित लहरे? पता नहीं केना लहरे पीत। गई दैया गए भने तो पित नहीं कंट्रोल कर तो अहिना हगना सा जिसको सबके मार भरि गौआ लोक कहतै जे हगना संगे अठीबा के मतार फसल है, तब खूब का हमरा लोक लुलु थुथु करत, झोट काटि देत, कारी चूना लगा देत, तोरा मजा आयत। ये माय। तोरा बुझाय कथी सही के हगना संगे हमरा चक्कर चलैया? नहीं गई। आँय, हगना जरे चक्कर चले है तऽ कह, तो हगना के जनमल छै तऽ तो बात कहि दैया गए। चुप, नहीं बाज, नहीं बाज। हगना बजबे नहीं, बजबे नहीं। बजबे। गई कहत कहत रहि गेलियै रे बौआ, जुगमे भुर करबे। नहीं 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 नहीं, लोक कहतै ओहिना सब हमरा बाज बाज निकल जा। नहीं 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 बौआ रे, नहीं नहीं, अहिना लोक तोरा हगना हग गई माय गई माय। ये आप नहीं जी अब ये कथी भेल से? आई बेटा हमरा निमन से पिटला। उ सार पिटला अहाँके? चुप रहू, अहूँ के दिल गुर्दा निकालि देत। भेल कहिया? हे शांत रहू। ओकरा हगना नाम से रही हमरा बुझाइया ई मरकी वाला पूरे गाँव ने शोर कऽ देलकै। ओकरा पता भऽ गेलै अपना दुनू के चक्कर चलै से, तै पर ओ तमसाई या तऽ नहीं रहू, भागि पलाउ। ओकरा केना के पता चल के अपना लोग के चक्कर चल? के जाने गेलियै, के जाने गेलियै। कि कहियो देख लेलक? पता नहीं, नहीं कहलक मुँह पर। जखने हमहूँ दू बेजी अगना अगना कहलियै, हमरा उठा उठा पटकलक। हमरा तऽ बुझाए कि आब हमरो देखती तऽ सार कहूँ पीटऽ नहीं लगे। चलू भागू। चलू। हाँ, ओकरा पतो नहीं दिया, हम अहाँ बिना नहीं रहब। हेलो गाइज, नमस्कार। ई वीडियो अपने सब देखलिए, ई वीडियो के केओ गोटा अन्यथा नहीं ले, जस्ट एकटा कॉमेडी हंसाबऽ के लेल अपने सबके एहन स्टोरी एकटा बनेलहुँ हेँ। केहन लागल, सुझाव सलाह प्रतिक्रिया जरूर हमरा सबके कमेंट बॉक्स में देब। धन्यवाद।